झुकलो नहि जाइए हमरा। घरो अंगना एनाहिते पड़ल रहि जाइ छै। की करिए, दीदियो जे है ना अकेले करे वाली है आ सब काम छोड़ देबै हुनके पर तऽ कोना काम चलतै? बाहर के तऽ करिते रहै छथिन तऽ घर के कहुना कहुना कऽ कऽ धीरे धीरे कऽ कऽ आ हम कऽ लेबै। कऽ झाड़ू उड़ू लगा दै छियै, जाइ छियै बर्तन उर्तन धो धा कऽ सब कुछ राखि देबै। गे माय, आह, कोइ बात नहीं, धीरे धीरे बाहर जाइ छियै तऽ। जा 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 ये, देखियौ देखियौ देखियौ, अहाँ ई की करै छी? हैं, अहाँके डॉक्टर मना केने है, कहने है रेस्ट करे ला, कि अहाँके केना कहने है काम काज करे ला? की भऽ गेलै तऽ? अरे थोड़ा बहुत काम करते रहबै ने तऽ ठीक रहै छै। क काम अहाँ नहि करबै, अहाँ आराम करू। आ उ कतऽ गेलै? पता नहीं कतऽ गेलखिन हन, ओहो कामे से गेल हेथिन ना। दीदी अकेले काम करैत रहै छथिन तऽ फिर डॉक्टर की कहलकै अहाँके? डॉक्टर तर गेल रही तऽ की कहलकै? जे बेड रेस्ट लै ला, जब तक धिया पुता पेट में है तब तक अहाँके कोनो भारी सामान नहि उठाबे के, नहि कोनो भारी काम उठ करे के है। आब झुकै छियै एना कऽ के बाहर छी तऽ बच्चा पर जरो पड़तै ने। हाँ, ओ तऽ पड़बे करतै, पर की करियै, घरो के काम काज रहै छै, सब दीदी पर केना छोड़ि दियै? ओ तऽ करिते रहै छथिन ने, ताहि दुआरे हल्का फुल्का हमहूँ कऽ लै छियै। अच्छा, अहाँ ला देखियौ कथी हम लऽ के एली हन। अहाँके चटपटी खायके मन करत रहै है ना? हाँ, पता नहीं हमरा बहुते ज्यादा कुछ कुछ खाय के मन करै छै, बुझा छै चटकर चीज खैती रह। देखियौ, तेना अहाँ ले लिए चटपटी। हमरा पता छलै कि जकरा पेटमे धिया पुता रहै है ओकरा चटपटी खायके मन करबे करे है। खाओ, कोनो चीज पर मन जात खायके तऽ एक बेर खाली हमरा कहि देब। ठीक है। कहली कि रातिमे ने इमली हमरा लाइन देब। इमली? हाँ। अच्छा ठीक है, इमली आनि देब, खाओ। आ कहली बाजार जेबै तऽ केसर आनि देब, नारियल आनि देब, ताकि केसर बादाम नारियल सब खेबै ने तऽ बच्चा गोर पैदा होते, हंस पुष्ट होते। ऐसे भी अहाँ गोर छियै तऽ बच्चा गोर होबे करतै। से तऽ हइए है कन। कोन बात के काम हमरा अकेले करे पड़ै है, अकेले करे पड़ै है। एगो सौतीन जाय खाली घर। लिअ, खाओ। केता आइ तक मर्दाबा हमरा प्यार से कहियो दालि बूट नहि खियेलक, आ ई सौतीन के हाथ अपना हाथ से मुँह में खिया रहल है। हाँ, ई मर्दाबा के मन में आखिर चलि की रहल है? अखन ते हम लिअ, खाओ खाओ। आइयो। की? एम्हर। की भेल? अहाँके हम एक खातिर शादी बियाह कैलियै सौतीन से? आँय, अरे हमरा कहियो ने साथ में खाना बैठ के खियेलियै, आ एकरा अपना हाथ से मुँह में खियाबै छियै। अरे हाथ से किया नहीं खिएबै? ओकरा पेट में धिया पुता है, नहीं खिएबै तो फिर ओकरा अपने से नहीं ना ख्याल होता है। हैं, अब डॉक्टर रहे तो कहलखिन जे जे चीज़ उसको खाने का मन करेगा वो चीज़ उसको खिलाइएगा। एक बात कान खोल के सुन लिअ, मात्र ओकरा बच्चा से मतलब रखे के और ओकरा से नहीं, ओकरा से हट के रहल करू। अच्छा ठीक है, समझ गेलिए। समझ जाओ। आरो कुछो? नहीं गई सौती, बैठ के की करै छी? सारा काम काज भऽ गेलौ? हाँ, अंगना घर बाहर। आ खाना पीना बना लेली? नहीं जाइ छै ना बनबे। तऽ जोर बनोगे ना तऽ। कहलहुँ लिअ, ई खा लेब, हम चलै छी काज पर तऽ। ठीक छै। ठीक, हम चलै छी। कहलियै साँझमे सब्जी उब्जी हरियर लऽ लेब। सब्जी आर लऽ लेबै आ देखबै कनिया के। इहे महीना है, आइ काल्हि दिन चले है, लास्टे महीना है, तऽ कखनी ठीक किछो होतै तऽ छै। हमरा फोन करब, बजा अहाँ से देब। ज्यादा हमरा ख्याल छै झूठो के। कहलियौ जल्दी से सवेरे सकाल खाना पीना बना ले जो। ठीक है दीदी, हम जाइ छी जो। बना लेबै। थो छिनी रास्ती कहीं के, तू चाहै छी कि हमर जगह लऽ लेबी? हमरा जीते जिंदगी कखनो नहि तू हमर जगह लऽ सकै छी। गेदाय गेदाय, हमर घर वाला के चाल इतना ही नहीं नीक है। हाँ, मछली मसान के दे जाए है, मसाला सब देबे न कर जाइ छै। तनी काकी अंगना से मांग के लियावेला। ये बुटिया भौजी। की ये भेल? कथी भोरे भोरे भटभटा रहली हन? की नहीं भेल? कुछ ये बउआ, हमर घर वाला मछली ले ले, समझलिए, सब मसाला है, लहसुन नहीं छलै तऽ कहली जाइ छै ओहि काकी अंगना से मांग के लियावे छै। बुझी। की भेल से? कुछो नहीं, की होते? और सब बढ़िया छी ना? और साइड में धरू। हाँ, सब बढ़िया है। अहाँ सब ठीक छी ना? ए भौजी। हाँ। एगो बात सुनलिए हन? कथी? आ ये ढोरबा बुढ़बा केहन है ये? एगो पुतोह रहते हुए दोसर बेटा के विवाह कऽ देलकै हन। ये बौआ, तब तऽ अहाँ गलत सुनलिए हन। ढोरबा बुढ़बा नहि बियाह करले हन। ओकर जे पुतोह यऽ बड़की। हाँ, बमापुर वाली। बमापुर वाली। हाँ। से बच्चा के खातिर सौतीन ले ले हन परैछ के। अब एहनो कहीं होय है ये? है जे बच्चा खातिर सौतीन लऽ के चलि एतै, अपने हाथ से अपने पैर पर कुल्हाड़ी मारि लेलकै हन, आ कहीं हुए बच्चा ओकरा सौतीन के हुए आ नहि दै तब? ये बौआ, इहे तऽ आदमी के डर होय। आइ तक देखलियै हन कोई अपन कोई के जन्मल कोई दूसरा के देले हन? बात हाँ? तो सही है, मगर हम तो चाहते भगवान बनाब से निके निके होए आ सब हिल मिल के रहे की। आब देखियौ ना आगे की की होते ओकरा घर में, से खाली देखैत रहियौ। और अपना सबके की है कर बुढ़वा का मिलल था कि नहीं? नहीं, बुढ़बा हमरा नहीं मिललक हन, बुढ़बा हम देखली हन। अच्छा चलू, इएह हम सुनलियै, हम कहलहुँ अहाँ भेट गेलहुँ तऽ अहाँके पुछलहुँ ई बात सब। चलू ठीके है। आब ओकरा बढ़िया सबसे है। मुँहो के लगेते नीको बात बोलेला जेबै तऽ कहते कि हे हमरा सब दिन तऽ देख के जरूरत होय है। आ तोरा पता है ओकर सब दिन के बच्चा हो होना रहे है। ओ हम अंगना नहीं जाइ छी ताहि दुआरे कि बेटी पुतोह के अंगना घर है, कहे छोरा कथी ला बार बार आबे, दिन समय खराब है। बौआ ताहि दुआरे हमहूँ नहि जाइ अंगना छी। घर नहीं जाइ छी, हमरो तऽ अगले बगले के हाँ। आदमी सब हमरा बोललक हन। ठीक है बौआ, हम जाइ छी के। ठीक है, तऽ कोन मछली बनेलियै हन? हमर घर वाला कतरी मछली लेले हन उठा के। हमरा सबके नहीं देखिए अपने हमरा हाथ से। बनत ना तऽ आबि हमरा यहाँ खा लेब के। अच्छा, ठीक। जाइ छी। ठीक है भौजी, चलै छी। कल पर कते गंदा सब लगा देल है का आय, आ पुतवा के कह जे कनि जे साफ सुथरा कऽ दियौ, आ से नहीं आके करै है। बांस के सब पत्ता जे कल पर गिर जाइ है का, ओनाहिते रहे है का पड़ल। आय बुढ़बे सब साफ करते, बुढ़बे पानी जे जे जाय नाली में है सेहो नाली हम ही साफ करू, कल पर जे कचरा भऽ जाइ से हम ही साफ करू। सब चीज हम ही आगे कऽ दियै का। आब खाली भरि थरिया के खेतै या घर में रहतै, ओकरा सबके वएह काम है का, दोसर कोनो काम नहीं, कोनो काम नहीं है। बाप रे बाप, सब चलनी में चल चलेने है। यार हो काका प्रणाम। के छ बौआ राम रे? राम, मनसुखा हो। ओ मनसुख, हाँ की दी कनि खैनी दी, खैनी दी बौआ। खैनी? हाँ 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 हाँ। हम तऽ तोरा लग एली रहल खैनी खाय ला, हमरा सठि गेल हँ। बुझक बुझक, हमरो तऽ सठले है का। की आब सब होय जेबै है? चौक पर तऽ लेबै। की सब होय है? कथी होतै, देखै छी नहि कल पर चारि मठ गंदा लगा दे, साफ नहि तऽ करै राति में हवा बिसात एले चल कते अन्हर बिहार आयल छै तऽ लगतै ने। कखनी करतै सफाई? आँय, कखनी करतै? खैर छोड़ा। आहो काका। हाँ। कथी कथी सुनै छ तोरा घर में, कथी कथी सब हो रहल हन? आँय आहो, एगो पुतोह रहते हुए दोसर पुतोह कतरा लऽ आयल हक? रे बौआ की कहै छ, की कहियो अपन घर के खिस्सा। आँय रे, हमर जे उ बड़की पुतोह है ने पहिलुकी वाली, हाँ बमापुर वाली, वएह जिद कऽ के दोसर का बियाह करबेलकै हन। आँय कथी ले जे हमरा बच्चा नहीं होइ है तऽ दोसर की जे करतै ओकरा बच्चा होतै। आँय आ अब देखियौ मंगला हमर बेटा जे ओहि दोसर की कनिया के प्यार मोहब्बत करै है का, बढ़िया से रखै है, तऽ ओकरा खराब लगै है का। अब ओकरा जलस फील होइत होतै अंदर कि अब हमरा प्यार नहीं करत हमर घर वाला, हमरा सौतीन के पीछे रहत होत, ताहि दुआरे अब चाहे है तऽ अपने हाथ से अपने पैर पर कुल्हाड़ी न मारलकै उ। वएह ने, उ तऽ हमर उ कनिया के ने बाप वाली के अथी भेलै। हाँ। आ से देखियौ बौआ, आब बेचारी के ओहन अवस्था है के पेट में बच्चा है के, धियो ओकरा पुता पेट देख में? रेख नहीं करतै। हाँ बुझहक, हमरा तऽ पता नहीं किया कि अंगना घर तऽ हम नहीं ने आबै जाइ पेट छियै। में बच्चा है हाँ। तऽ देखलकै मंगला गर्भवती है तऽ बेचारा के जे खुशी भेलै मन में, तऽ बढ़िया जकाँ देख रेख ओकरा करै है का, आ ताहि दुआरे लऽ कऽ बाप वाली के जे है मन में तकलीफ होइ। बुझहक बुझहक, आब ओकरा कोख से धिया पुता तऽ नहीं भेलै, अब सौतीन के कोख में भेलै तऽ तकलीफ किस बात के? हंसी खुशी रहे के चाही। तू ही ना घर में करबेलही। हाँ, एगो नहीं, घर में एगो लल्हा मुन्ना आबे वाला है, अब तकलीफ किस बात के? एक तो कोई करो आ फिर ऊपर से मारो। आ करबेलही तऽ आब दुनू बहिन मिल कऽ रह। सही बात, आँय। हिल मिल के रह। दूगो तकलीफ महिला कौन सी केना बात रहै के? ओ घर में तेना रहतै अपन सौतीन बनि कऽ। आँय झगड़ा कोन बात के होतै? आ सएह बात के चलै है तेना में नहीं घर। खैर छोड़ा ई सब बात, तू गार्जियन छहक घर के, बड़ बुजुर्ग छहक, तोरा बेटो के समझाहक, ओहो पुतोहुओ के समझाहक आ ओहो पुतोहुओ के समझाहक, से तीनों के समझाहक कि तू ही घर के गार्जियन छहक, मेन खुटा तू ही छहक, तू तोरे बात चले के चाही। हम तऽ समझेबे करै छियै। हमरा सबके की, हम सब गाँव घर के आदमी थे, एक दू मिनट के लिए समझेबै, बोल भरोस देबै, नहीं मानते तऽ हमरा सबके की है, मगर तू ही समझाबहक कि एहन ना नहीं करू, हंसी खुशी से रहू। ठीक है, हम तऽ समझेबे करै छियै। हाँ, हम चलै छियै कनि जाइ छियै आम गाछी सब, आम के पेड़ गिर गेलै हन, पूरा नुकसान भऽ ठीक गेलै है, हन। ठीक है। ठीक है ना, हमरो नाश्ता के बेर भऽ गेल बौआ। हम अच्छा, नमस्ते काका। नमस्ते नमस्ते, चलै छी। आह आह, बाप रे बाप, गे माय गे माय, आह आह आह, बाप रे बाप रे। दीदी आए ये बहुत जोर से दर्द हो जाइए। माइक मार घर में ककरो कोई नहीं है बेचारी के एहन हालत में छोड़ के सब गांव में ये मम्मा पुरवाली दीदी छै ये मम्मा पुरवाली दीदी के दाई घर में कोई नहीं घर में कोई नहीं। हां कन्या कथी भेलै? ये दीदी ये कहां जाइ छलै एहन हालत में छोड़ के? दर्द स्टार्ट है। हां ये हमरा तऽ नहि होइए, केना की करबै से कहीं करियौ ना। जाओ केहन छी कनी की जाओ ना देखे ना लगे बच्चा होए वाला, जाओ ना गरम पानी कपड़ा सब लेके आओ ना। गरम पानी ये दीदी ये मर जब हम ये एहन बात बोले छी। हां कुछो नहीं होत, जल्दी लेके आओ ना। ये टुकुर टुकुर के काम करे छी। चुप चुप बर्दाश्त कर चुप। गे माय गे, अरे बाप रे, आह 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 जा जा जा, ये की भेलै ये? जा जा जा। ये बौआ ये। दर्द होए गयो देखो अरे ना। कथी दर्द होय होय कनिया? पूरा धिया पुता हो है की? ये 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 एता नहीं कुछ कर, जाओ अंदर हो जाओ, अंगना लो जाओ, अंगना लो जाओ। घर में उठू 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 उठेबै कि घर में लऽ जाओ? ओकरा बुते उठतै? आँय, घर में लऽ जाओ, घर में लऽ जाओ। जाओ घर में लो जाओ। ले ना घर में। बाबू। हाँ बौआ। बुझा कि आब हमरा बाँझपन से मुक्ति मिल जेतै। गांव के लोग सब जे ताना मारै छलै, कहै छलै मंगला के धिया पुता नहि भेलै, मंगला के धिया पुता, मंगला के बहु बाँझ है, बझिनिया है। आब बुझा हमर दिन बुझा ऊपर वाला सुनि लेलकै, दिन बहुत हमर नीक बड़का होइवला। कलंक माथा पर से बुआ तोरा हटि गेलौ, बुझलही? हाँ। लोग की कहै छलै जे बाँझ बझैला सब है के दुनू सही परानी। बात, खाली नीके लाल धिया पुता भऽ जाय। भेलै ये टाइम लगतै, अखनी टाइम लगतै का बाबू। बौआ। हमरा तऽ एते खुशी भऽ रहल हन कि मन करे बरबरना भोज कऽ दितियै गाँव में। हाँ। मिठाई बंटवा दितियै। अरे माछ भात के भोज करबै। माछ भात के? हाँ, पूरा गांव में सबके खिएबै कर। तोहर देहन इच्छा बौआ, आइ तोहर कते मन छलो कॉलेज में कि हमरा धिया पुता नहि होइए। आँय, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै बुझा धिया पुता भऽ गेलै भऽ गेलै धिया पुता ये। हाँ भऽ गेलै। जल्दी से हमरा पोता के मुंह देखा। देखिए देखिए एन ला एन ला, देखिए केकरा पर गेले हैं। बाप रे बाप, सेम टू सेम हमरे पर गेले बच्चा हैं। लाओ, ई बच्चा ऐसे हमर है। जा, ई कोन बात अहाँ कह रहल छियै कनिया? ई कोन बात कह रहल छियै? कोन बात कहि रहल छियै? सही बात कहि रहल छियै। आइ- अरे ई तऽ मात्र बच्चा के जन्म देवे ला आयल छलै हँ। आब एकर काम खत्म भऽ गेलै, आब एकरा घर से निकालि देबै। घर में एकर कोनो जगह नहीं छै। बुझी बुझी मंगला, ई कोन बात बाजि रहल हन? आँय? अहाँके दिमाग में खराब हो गेल की? अखन धिया पुता भेलै ना, अखन दूधो ने बच्चा पिलकै हन, आ बच्चा के माय से अलग कऽ देबै? तऽ अहाँ की कहै ला चाहै छियै? की कहै ला चाहै छियै? केकरा घर में रखबै? तऽ की अहाँ के शादी एहि दुआरे करै छली कि मात्र ई औरत बच्चा देतै। अहाँ के अय्यासी करै ला शादी नहीं करबै छली। बुझियौ आ तऽ ई फेर ई बच्चा- बेचारी बिना बच्चा के केना रहतै? देखो ठीक छै, हम चलि जाब अहाँके घर से, मुदा ई बच्चा हमरा दे दू, ई बच्चा हमरा दे दू। बच्चा दे दू? बच्चा दे दू? हाँ, ई बच्चा बच्चा के नाम नहीं लेब। ई बच्चा हमर छै आ ई बच्चा पर मात्र हमर अधिकार छै, ना कि तोहर। अरे अहाँ के बच्चा कहाँ से होला? हाँ जन्म देले वो, आ अभी जन्म दे देलक तऽ कहै छै कि बच्चा हमर यऽ। हाँ अहाँ मारे कुटनी दोगली वाला काज नहीं करू। अरे हम शादी एहे दुआरे करे ले छलियै ना कि हमरा धिया पुता नहीं होय छलै आ एकरा धिया पुता भेल। अरे इतना तो भी शर्म करू, अहूँ केकरो बेटी। अरे एना दुनिया नहीं चलिए, समझलिए ना कि केकरो भी शादी करके लिए बे घर में। हाँ आ कहबै की से बच्चा पैदा करके हमरा दे दे चल जो। अरे गरीब से गरीब भी कोई लड़की रहे ना तो अपन बच्चा के जन्म देते, मगर ना ठीके कोई कहै अलग नहीं ठीके रह कहै सकता। है। बच्चा समझलिए? दऽ दियौ इनका। दे दिए बच्चा इनका दऽ बच्चा। दियौ। कहलखिन बच्चा दऽ दिए बच्चा। अरे बच्चा पर कोनो अधिकार नहीं छै। जा बुझ- खाली हाथ आयल छलै, खाली हाथ आइ घर में बेचारी जेतै। कोई से बच्चा जन्म लगे तकर अधिकार नहीं है। हमरा बच्चा दऽ दू। और कहली हम ना सबके बिना रहि बच्चा से दूर रहू, बच्चा से दूर रहू। हम एकदम दूर भऽ जायब। अहाँके कहा तक कि बुझी हम कोन पति के लीला बिना भी छै रहि लेब, घर में? मुदा हम बच्चा के बिना नहीं रहब। हमरा बच्चा दऽ दू। नहीं हमरा बच्चा बच्चा चाही, नहीं हम दऽ बच्चा सकै के बिना नहीं रहब दीदी। बच्चा हमरा दऽ नहीं बच्चा सकै दे छी। अरे हट हटू ने। अरे तू पगला गेली कि तोहर दिमाग में खराब भऽ गेल हन? हैं दिमाग अहाँ सबके खराब भऽ गेल यऽ। तू एकरा बच्चा देबही कि नहीं देबही? बच्चा हमर है तऽ हमरे रहतै। तोहर तू जन्म देली हन? तू कोइक से जन्म अरे देली हन? शादी हम अहाँके एहे दुआरे जे करै कोइक से जन्म दे तकरा दर्द होय बच्चा के प्रति। तू तऽ आइ तक तू बच्चा के जन्मे नहीं देली तऽ तोरा की पता हो कि बच्चा के दर्द की होइ छै? अच्छा, जिसकी बिल्ली उसी का म्याऊं है ना। अरे शादी करवैली हम, सारा कुछ करवैली हम। शादी करवेलही तऽ ठीक छै, आ बच्चा पैदा के एकरा माय के किया लग कर छै बच्चा से? हैं? हमर बच्चा है तो हम अपना बच्चा के केना दऽ दिए? तोहर बच्चा शायद इहे कुकर्म के कारण, कर्म के कारण तोरा अखन तक धिया पुता नहीं भेल, तू बाज छी बनल। सही में कहै छै, इहे के कारण भगवान ओकरा सजा देलकै। हम सब कुछ छोड़ के चल जा, मुदा हमरा बच्चा मंगा दिया, हम बच्चा के बिना नहीं रह पाए। बच्चा दऽ दियौ, बच्चा दऽ दियौ। दे दिअ बच्चा। एकटा बच्चा के ओकरा माय से जुदा नहि कऽ सकै छियै अहाँ। हमरा बच्चा के दे दिया। अरे हट के रहू, हट के रहू, अरे खबरदार। तू बच्चा देबही कि नहीं देबही? बच्चा तू हम नहीं देखबही? देबै तऽ नहीं देबै। तू देखबही, देखबही, ला बच्चा। नहीं देबै बच्चा, बच्चा नहीं देबै। बच्चा छोड़, छोड़ बच्चा। के दादी दादी बच्चा भी जगह में नहीं केना करे सब बच्चा के। बाबू कहाँ है? बच्चा हो जेतै हे। हे बच्चा मन जेतै, हे केना करे जाय सब बच्चा के घिचा तिर। अरे बच्चा छोड़ियौ ने। हे बच्चा नहीं देबै तऽ नहीं देबै। अरे बच्चा छोड़ियौ ने हे। कथी समझै छथिन, कथी समझै छथिन? है बच्चा दऽ दिअ, बच्चा दऽ दिअ। है अहाँके मना केने रही ना? हैं, सब बेर अहाँके मना केने रही जे कनिया नहि करू, बाद में जाके दिक्कत हो, लेकिन आब जे अहाँके पैसा हमरा की पता छलै कि जहिया से शादी बियाह कैली तहिया से हमरा देख नहीं चाहैया, खाली सौतीन के पीछे पड़ल रहैया, खिलाना पिलाना कपड़ा लत्ता हर चीज, आ हमरा फुटली आंखें ने पसंद करैया। अगर ई औरत घर में रहतै तो ई हमरा नहीं चाहतै, हमरा से प्यार मोहब्बत नहीं करतै। एहे में भलाई है कि बच्चा हम रखबै आ ई औरत के घर से धक्का मार के निकालबै। तऽ ठीक हो, तू सोच रही कि औरत घर में नहीं रहते? नहीं। तऽ जाहि घर में ई औरत नहीं रहते, ओ घर में हमहूँ नहीं रहबै। जत्ता ई रहते तत्ता हम रहबै, की बुझली? तऽ ई की जेतै घर से, हमहूँ जेबै और हमरा बच्चो जेतै, तीनू आदमी घर से जेबै। अखन हम ईटा लऽ के आबै छी। जा, जा, हे जा, भगवान। रे बौआ, ई कथी कऽ रहल छै? कते बड़ा कथी गलती कऽ रहल छै? अरे आ अपना जे पैर कहै छी से तऽ हम अपने यहाँ घर में कुल्हाड़ी चलै मार छी। लेलियै। चलू। आइ हमर एहि घर में घरके अहाँके बर्बाद इज्जत करैमे नहि, लागल। हमरा बच्चा के इज्जत नहि, एहि घर में हम नहीं रहबै हमसब। सुनू। छोड़ू। अरे सुनू ना। बौआ। अरे हमर बात सुन, हम मानै छियै कि गलती तऽ हम नहि केलियै हँ। अहाँ तऽ कहै छलियै कि हम शादी बियाह नहि करबै, शादी बियाह नहि करबै, अहाँ तऽ हमरे लऽ के खुश छलहुँ, लेकिन गलती सारा सारी गलती हमर छै। गलती हम केलियै हँ तऽ गलतीके पश्चात भी हमही करबै। हमरा माफ कऽ दिअ, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेल। अरे जब अहीं नहि घरमे रहबै तऽ हम केकरे केकरा सहारे जीबै आ केकरे सहारे हम घरमे रहबै? ताहि दुआरे अहाँ कतहु नहि जाउ, अहाँ इहे घरेमे रहू। आ रहि गेलै बच्चाके तऽ बहिन, अहाँके बच्चा यऽ ने, अहीँके बच्चा रहत। अहाँ अपना दुनू गोरा बहिन जगता रहबै, लड़ाइ झगड़ा नहि करबै। अरे एगो बच्चा है तऽ की भऽ गेलै? अहूँ माँ बनि सकै छी, हमहूँ माँ बनि सकै छी। हम तऽ मानै छी कि हमरा धियापुता नहि भेलै, हम बझिनिया छी, लेकिन ई बच्चाके साया हमरासँ नहि छीनू। अगर ई बच्चा और हमर घरवाला चलि जेतै तऽ हम कोना रहबै, कोना रहबै? एक हाँ, औरत दीदी। हर चीज बिना रह सके है, पति के बिना नहीं रह सके है। दीदी। ओ औरत के लेल पति सबसे मायने रखे है, ताहि दुआरे हम इस संतान के बिना नहीं रह सकै छी। दीदी, अहाँ बच्चे के खातिर हमरा से शादी करबलियै ना? हाँ, बच्चे खातिर हम शादी ई करबै। बच्चा पर जते हमरा अधिकार नहीं छै ओते अहाँ के अधिकार यऽ। ई मत सोचियो कि बच्चा हम जन्म दिली तो सिर्फ हमरे है, ई अहूँ के ओतबे बच्चा यऽ। हम दोनों बहन मिलकर रहबै और अच्छा से बच्चा के पालन पोषण करबै। हमहूँ माँ भेलियै और अहूँ माँ भेलियै, ऐसा कोई भेदभाव बच्चा में नहीं रखबै, हम दोनों मिलकर रखबै। बच्चा के दऽ दिअ हमरा। हाँ दीदी। बच्चा के दऽ दिअ। एते दिन ई संतान बिना हमर जिंदगी अधूरा छलै है, लेकिन आइ जाके हमरा पता चललै कि बच्चा ही सब कुछ है, बच्चा ही सब कुछ है। ई एहसान हम अहाँके केना चुका, केना चुका? एहसान चुकावे के कोई बात नहीं दीदी, एहसान तो हम नहीं आके चुका सकब कि बच्चा के खातिर अहाँ एते बड़का अपना पति के सुहा के कुर्बानी कैली और हमरा से शादी करवैली। तो जितने पति पर हमारा अधिकार है, बच्चा पर हमारा अधिकार है, उतने अहाँ के है और हमरा से बराबर की, हमरा से ज्यादा है। अच्छा ठीक है, भऽ गेलै, बात समझ गेलै ना? चलू, बच्चा के लऽ के अंदर चलू। जाउ। ठीक छै बाबू। जाउ घरमे। हम जाइ छियै अथी सामान सामान दै छै, दवाइ बीरो सब। आ मिठाई जरूर लऽ ली है। हाँ, हाँ, जाइ छी। पूरा गाँव बटबै। हम भी जाइ छी अपन घर। हे, अहूँ आबियै, अहूँ मीठा खाय लए आयब। हाँ, ठीक है। बुझलियै? सब गोरे के कहबै।